नमस्कार, हम पत्रकार राकेश चौधरी। आइ छठम अंक लऽ कऽ आबि गेल छी जे इंटरनेटके दुनिया केना प्रयोग कयल जाय, सॉफ्टवेयर सब, इंटरनेटमे आबैवला सर्च इंजिन सब या सोशल मीडिया। 5टा अंक सर्च इंजिन पर अपने सबके समस्त जे है से लाइव देने छी, अहाँ सब जाके देख सकै छी। आइ छठम अंक और चैप्टर सेकेंड, दोसर जे है से चैप्टर के फर्स्ट जे है पार्ट अपने सबके आइ सोशल मीडिया के अनुगमन के बारे में केना कयल जाय। ओहि सोशल मीडिया के अनुगमन के पहिलका जे एकटा अपने के हम ट्विटर के बारे में, ट्विटर केना प्रयोग करबै और ओहिसे ज़्यादा से ज़्यादा इन्फॉर्मेशन सूचना केना लेबै, ओहि पर बात करब। सबसे पहिने तऽ ट्विटर अहाँ खोलने छी तऽ बहुत बढ़िआँ, नहीं खोलने छी तऽ ट्विटर जेबै ब्राउजमे, ओहिमे जेबै, ओहिके बाद twitter.com लिखबै, ट्विटर अतै। एहिठाम अकाउंट खोलने छी तऽ यूजर नेम पासवर्ड दऽ के लॉगिन करबै। एहिठाम से लॉगिन भऽ जेतै। अगर नहीं केने छी तऽ नीचोमे रहै छै, एहिठाम नीचा जेबै तऽ साइन अप देखबै, एहिठाम साइन अप लिखल है, ओहूठाम से जा सकै छी, आ नहीं तऽ एहिमे साइन अप लिखल है। तऽ ओहिठाम जाके अहाँ एकटा नया अपन खाता जे है अपन नाम से I D जकरा कहै छै ट्विटर I D, ओ अहाँ खोलि सकै छी एहिमे से। और एहिसे खोललाके बाद अहाँ जे है से अपन अकाउंट खोलि लेबै। जेना हमर अकाउंट खुलल है, हम ओहिमे आब देखायब। तब अकाउंट खोलि लेली, बहुत सारा मैसेज सब अतै। जेना एहिमे देखै छियै होम से तुरंत तुरंत मैसेज सब अबैत रहै छै। जे साथी सब मैसेज सब पठेने है से एहिठाम देख सकै छी। नोटिफिकेशनमे कोइ जे है से मैसेज सब अहाँके पठेलक, ओहिमे अहाँके नोटिफाई केलक, अहाँ तक पहुँचतै। बुक मार्क करैके है तऽ चाहे मैसेज अहाँ तक रहतै। अहाँके प्रोफाइल एहिठाम होतै, प्रोफाइल जे है क्रिएट कऽ के अहाँके जे है से प्रोफाइलमे बना सकै छी एहिठाम। ई सब चीज केलाके बाद आइ महत्वपूर्ण एकटा चीज अहाँ सबके जानकारी करायब जे लिस्ट बनाबऽके बारेमे, क्योंकि एकटा पत्रकार जे विभिन्न जानकारी सब रखै छै, लिस्ट पठनाइ, लिस्ट बननाइ बहुत महत्वपूर्ण बात रहै छै। और लिस्ट बनाबऽके लेल अहाँके एहिठाम लिस्ट जखने खोलबै तऽ हम एकटा लिस्ट बनेने छी प्रोविंस 2 इन्फो वेब नेपाल कहिके, जाहिमे प्रोविंस 2 में विभिन्न आदमी सबके जमा करके जे है एकटा नेटवर्क टाइपके रखने छी, जैसे हम इन्फॉर्मेशन जे है से एहिठाम लबै छियै। और एहिठाम देखबै विभिन्न सूचना सब एहिठाम जाके अहाँ बना सकै छी। नया अगर बनाबे पड़लै तऽ ऊपर देखियौ एहिठाम प्लस लिखल है एकटा बॉक्सके, ओहिठाम जाके अहाँ क्रिएट करबै, कोनो नाम क्रिएट करबै जे अहाँके चाही। जेना हमरा वर्ल्ड के जे है पावरफुल इन्फॉर्मेशन हमरा चाही, पावरफुल हमरा वर्ल्ड पावर इन्फो कहिके हमरा एकटा चाही। एहिमे जे इन्फॉर्मेशन ऑल वर्ल्ड के एहिठाम अहाँ लिख सकै छी डिस्क्रिप्शन कथी, कोनो एकटा एकरा प्राइवेट बनाबे चाहै छी तऽ अहाँके प्राइवेट रहतै, दोसर आदमी नहि देख सकै छै, नहि तऽ पब्लिकली जे है बहुत आदमी देख सकै छै। वर्ल्ड पावर इन्फॉर्मेशन, तऽ इन्फॉर्मेशन फ्रॉम ऑल ओवर, एहिमे एकटा अहाँ सबके हम जस्ट सिखाबैके लेल मात्रे कऽ रहल छी। एकटा ई ऐप की भेलै कि ई एकटा लिस्ट क्रिएट भऽ गेलै। एहि लिस्टमे आब मेम्बर तऽ राखै पड़लै, मेम्बरमे जे खास करके जेना विभिन्न नेपालके भी राखि सकै छी, इंटरनेशनल जेना भेलै BBC world भेलै, BBC वर्ल्डके अहाँ रखबै। ओहिके बाद जे है से ई नेपालके तऽ 12 खड़ी देखा रहल है। ओहिके बाद जे है से अहाँके ब्रेकिंग न्यूजके लागि होइ, CNN होइ, या ट्विटर से कोनो जानकारी हेतै तऽ ट्विटरके जानकारी राखि सकै छी। अहाँ एहिमे ट्विटरके न्यूयॉर्क टाइम्सके राखि सकै छी जानकारी सब। अहाँ गैदरिंग कते जानकारी गैदर करै चाहबै विश्व लेवलके, ट्विटर से कोनो जानकारी हेतै तऽ ट्विटरके जानकारी भी अहाँ राखि सकै छी एहिमे। न्यूयॉर्क टाइम्स के भऽ गेलै, आ फॉक्स न्यूज या रॉयटर्स के दऽ सकै छी। फॉक्स न्यूज के इन्फॉर्मेशन अहाँ दऽ सकै छी एहिमे, CNN international, विभिन्न नेपाल के मात्रे बनाबैके तऽ नेपाल के भी बना सकै छी। इंटरनेशनल बनाबऽ चाहबै तऽ इंटरनेशनल जे एहिमे अहाँ राखि सकै छी। आओर इन्फॉर्मेशन सब एहिमे अहाँ सर्चो कऽ सकै छी, जे ऐड भी कऽ सकै छी। अभी तत्काल एते अहाँ डन कऽ देबै तऽ एते एते ताबे जे है इन्फॉर्मेशन अहाँके एहिमे गैदर भऽ सकै छै, अहाँके इन्फॉर्मेशन एहिमे अतै। देखियौ जेना एक जगह ई सब इन्फॉर्मेशन लिस्टमे अहाँ ई लिस्टके जे है से ओहिमे थपि भी सकै छी। मेंबर सब जे है से मेंबर थपाइत जेतै, अहाँ जते बढ़बै जेबै मेंबर सब ओहिमे लिस्ट मेंबर सब बढ़ि चलि जेतै, ओहिके लागि कोनो दिक्कत नहि बनि गेलै। ओहिके बाद ई जे है से अहाँके देखतै। एते बनलाके बाद अहाँ एक जगहमे ई जखने अहाँ लिस्टमे जेबै तऽ लिस्ट खोलबै एहिठाम, जेना अखन ई बनेलियै लिस्ट बनेलियै, एहिमे पहिलका लिस्ट छै, दोसर लिस्ट अखन तैयार नहि भेलै, दोसर लिस्टके सेव नहि कर सकलियै। तखने सेव करतियै तऽ अहाँके ओ होइतै world power information, information all over world. एकरा एते जे एड मेंबर जेना international, BBC, CNN, Twitter, New York Times, CNN, CNN के बाद अहाँके रॉयटर्स लगायतके आओर भी खोजिके दऽ सकै छी। डन डन कऽ देलियै। डन केलाके बाद 7 मेंबर एहिठाम जे है से एहि लिस्टमे अहाँके आबि गेलै लिस्ट। आओर लिस्ट अयलाके बाद एहिमे जाके अहाँ आब एकरा केकरो कॉपी कऽ सकै छी, लिस्ट भी पठा सकै छी एहिठामसँ। जेना ये देखबै तऽ ये देने है, जेना मैसेज केकरो करऽ चाहबै तऽ एहिठामसँ सेंड करैके, सेंड भी मैसेज भी कऽ सकै छी, ट्वीट एहिके बारेमे कऽ सकै छी, एहि लिंकके कॉपी कऽ के पठा सकै छी। एते कयलाके बाद अहाँके एकटा जेना आ गेलै एहिठाम वर्ल्ड पावर इन्फॉर्मेशन। जखने एकरा हम खिचबै तऽ जते आदमीके हम जते नेटवर्कमे जोड़ने छी ओ सबके मैसेज हमरा एक जगह गैदर भऽ के आबऽ लगतै। आओर एहिके अहाँके एडिट भी कऽ सकै छी, जेना मेम्बर एहिमे मेम्बर भी थपि सकै छी अहाँ, एहिमे से देखके मेम्बर थपैके, सब्सक्राइब ककरो अभी ककरो नहि केने छी लिस्टमे, अहाँ एहिमे मेम्बर भी थपि सकै छी। एते भेलाके बाद आब एकटा ई तऽ खोजऽ पड़तै, लिस्टमे जाके अहाँ खोजबै, ताहिके बाद लिस्ट बनल है तऽ लिस्ट देख सकै छी। आब की करबै, आसान तरीका अहाँ एकटा ट्वीट अहाँ जे है tweetdeck.twitter.com ओहिमे अहाँ जाके ई याद कऽ लेब। ओहिमे अहाँ जाके अनुगमन करैमे आसान होइ छै, ताहि लेल हम अहाँके ट्वीट डेक के बारेमे कहि रहल छी, ट्विटरके बारेमे कहि देली, ट्वीट डेक के बारेमे। ओहिठाम जेबै तऽ अहाँके ट्विटरके कॉलम वाइजमे बाँटि देतै, जेना अहाँके होममे जे अपडेट होतै, होममे अपडेट होतै, नोटिफिकेशन कोनो है या मैसेज कोनो आयल है, ट्रेंडिंग कोनो है, एहिमे अहाँ जे लिस्ट बनेलियै ओहि लिस्टके सेहो राखि सकै छी अलगेसँ। जेना प्लस एड कॉलम, एगो कॉलम अहाँके थपि देतै, कथीमे से थपेके अहाँके लिस्टमे से, कोन तऽ वर्ल्ड पावर 7 मेम्बर जे है एहिठाम लिस्ट बनाबैके, लेकिन एहिठाम लिस्ट नहि बनाके हम कॉलम मात्र राखि रहल छी। आब की भेलै, एकटा कॉलम हमर आ गेलै वर्ल्ड पावर इन्फॉर्मेशन। हम एहिठाम से अनुगमन एहिठामसँ हम कऽ सकै छी। रॉयटर्सके की अपडेट है, ओहिके बाद CNN के की है, न्यूयॉर्क टाइम्सके की है, ई एहिठाम देखके अहाँ नेपाली मीडियाके भी कऽ सकै छी। हम एहिठाम विदेशी मीडियाके मात्रे देखेलियै। नेपालमे जते ऑनलाइन सब है, जते चीज सब है, ओ अहाँ देख सकै छी। ताहि लेल एक बेर अभ्यास करब। अभ्यास कयलाके बाद अहाँ सबके कोनो समस्या बुझेतै तऽ हमरा मैसेज करब। हमरा मैसेज कयलाके बाद हम अहाँ साथे फेर ओहिपर कोनो छलफल कऽ सकी या कोनो जानकारी अपने सबके देबे सकी। तऽ हमरा लेल बहुत बड़का एकटा अवसरके बात होतै जे अहाँ सबके हम कुछ जानकारी कराबि सकी। आइके लेल एतबे राखय चाहब, एतबे बात राखय चाहब। फेर दोसर दिन हम ट्विटरके या अब अखन सोशल मीडियाके जे है से मॉनिटरिंगके बात करै छी, ऑब्जर्वेशनके बात करै छी, तऽ हम दोसर अंकमे जे है सोशल मीडियाके बारेमे ही बात करब। एते कहैत अपन बात एहिठाम राखब। सब गोटे सुखमय जीवन यापन करू और जे बात आइ प्रस्तुत केलियै ओकरा देखके एक बेर अभ्यास करब। धन्यवाद, नमस्कार।